नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन रविन्द्र भवनसँ, अर्थात साहित्य अकादमीमे मैथिली लिटरेचर फेस्टिवल एहिठाम चलि रहल छै प्रथम दिन। आओर बहुत रास अलग अलग विधाके लोकसँ हमसब जे छै से बातचीत करबाक कोशिश कऽ रहल छी। आओर एहि क्रममे जे छै से एखन आनन्द मोहन झा हमरा सङ्गे छथि। आओर आनन्द भाइ, की कहि सकै छी, कविताके लयबद्ध कऽ कऽ गीत, गजल, कविता, एकरा विभिन्न आयाम देबाक जे छै से सतत प्रयासमे रहै छथि। आ मैथिलीमे बहुत कम गोटे एहन हमरा भेटै छथि जे शब्दके लयबद्ध करै छथि। एहिमे अगर महिला दिस हम जाइ तऽ आभा झा एकटा नाम हमरा भेटै छथि जे बहुत निसंसन नाम। आ तहिना अगर हम एम्हर आबी तऽ एहिमे अग्रज मित्र हमर आनन्द भाई। आनन्द भाई, बहुत बहुत जे छै से अहाँके स्वागत अइ। नमस्कार। एहिसँ पहिलहो हमरा सब पछिला लिटरेचर फेस्टिवलमे बातचीत केने रही, लेकिन सम्प्रति ओहिमे हम नहि छलहुँ हेँ। मनीष जी अहाँके इंटरव्यू केने रहथि। एकटा छोट सन परिचय दैत जे छै, ताहिके बाद हमरा सब एहि बातचीतके, एहि गीत गजलके हमरा सभक यात्रा अइ तकरा हमसब आगाँ लऽ कऽ कने अपने एम्हर आबि जाय जी। अपने परिचय हम छोट सन जानऽ चाहब। हमर नाम भेल आनन्द मोहन झा। हमर गाम छी चण्डेश्वर स्थान हरड़ी, मधुबनी जिला, अंधराठाढ़ी प्रखण्डमे। आओर हम डी ए वी पब्लिक स्कूलमे विज्ञानके शिक्षक छलहुँ। पिताक बीमार पिताक सेवार्थ नौकरी त्यागि कऽ आब हम गाममे छी। पिताक सेवार्थ गामेमे बच्चा सबके पढ़बै छी आ मैथिली साहित्य सृजनसँ जुड़ल छी। इएह छोट छिन परिचय। तऽ बहुत सुन्दर परिचय। आओर चूँकि साहित्यके अपने बात केलहुँ हँ, तऽ साहित्यमे, खास कऽ मैथिली साहित्यमे जे छै से कहियासँ आनन्द मोहन स्वयंके देख रहल छथिन? कारण जे छै से कहियासँ ई हुनका लगलनि जे नहि, हम मैथिली साहित्यके रचना करी? कहियासँ ओ अपना आपके देख रहल छथिन? जन्म कर्म हमर चूँकि चम्पारणमे भेल, मोतिहारी चीनी मिलमे बाबूजी छलथि, तऽ घरमे तऽ मैथिली बजै छलहुँ, लेकिन बाहरके भाषा भोजपुरी, हिन्दी छलए। तऽ रचना धर्मिता शुरू केलहुँ हिन्दी भोजपुरीसँ आओर विभिन्न मंच वगैरह पर जाइत रहलहुँ। 2015मे जखन बाबूजी बीमार भेला आओर नौकरी छोड़ि कऽ आबऽ पड़ल, तऽ किछु दिन तऽ हुनका सेवामे रहलहुँ। जखन मधुबनी गेलहुँ कि साहित्यकार सबसँ भेँट भेल, खास कऽ कऽ अजित आजाद जीसँ, तऽ ओ कहलथि कि जखन आब अहाँ मधुबनीमे रहबै तऽ मैथिली बजै छियै, मैथिलीमे रचना करियौ। तऽ गीत गजल लिखते रही, तऽ जे हिन्दीमे लिखैत रही, भाव तऽ अबिते रहए मोनमे, ओकरा मैथिलीमे लिखऽ लगलहुँ। तऽ 2015सँ हम मैथिलीके सेवामे छी। गीत गजल लिखै छी, कविता लिखै छी आओर मैथिली दिस प्रेरित छी। चूँकि हम जे किछु अहाँसँ सुनब से लैएवला सुनब, कारण जे छै से छन्द, मुक्तक इत्यादि इत्यादि जे छै तऽ ओ तऽ बहुत रास जगह अहाँसभ करै छी, मुदा हम चाहब जे सुर लय एकरा लऽ कऽ अपने कोनो पहिल प्रस्तुति जे छै से कोनो अपने देबऽ चाहबै। एकटा प्रेम गीत सुनबै छी। ओना हमर ई स्वर नहि छी, लेकिन अहाँ लए कऽ गप केलियै आओर आइ कनि मौसमो छै तेहन, तऽ हमरा मोन है एकटा प्रेमे गीत सुनाबी। ओना ठीक छै। हँसि कहि दै छी जखन हमरा अहाँ जान प्रिय, हँसि कहि दै छी जखन हमरा अहाँ जान प्रिय, अपना पर होइए तखन हमरा बड़ गुमान प्रिय। हँसि कहि दै छै जखन हमरा अहाँ जान प्रिय। हित पर हित नहि केओ अपन बात बुझै छल, हित पर हित नहि केओ अपन बात बुझै छल। भेल जिनगी अन्हार नहि कोनो बाट सूझै छल, भेल जिनगी अन्हार नहि कोनो बाट सूझै छल। तेहने अवसर पर, तेहने अवसर पर अहाँ एलहुँ बनि चान प्रिय, तेहने अवसर पर अहाँ एलहुँ बनि चान प्रिय। अपना पर होइए तखन हमरा बड़ गुमान प्रिय। हँसि कहि दै छै जखन हमरा अहाँ जान प्रिय। ठोर पर मुस्की मधुर आनै ओ खबर छी अहाँ ठोर पर मुस्की मधुर आनै ओ खबर छी अहाँ जाहिमे लिखलहुँ गजल सब हम ओ बहर छी अहाँ जाहिमे लिखलहुँ गजल सब हम ओ बहर छी अहाँ गीत केर पोथी गीत केर पोथी अहीं हमर अहीं दीवान प्रिय गीत केर पोथी अहीं हमर अहीं दीवान प्रिय अपना पर होइए तखन हमरा बड़ गुमान प्रिय हँसि कहि दै छै जखन हमरा अहाँ जान प्रिय मुँहसँ खसलै बात कोनो अहाँ उपस्थित छी मुँहसँ खसलै बात कोनो अहाँ उपस्थित छी सच कहै छी छी अहीं तऽ हम व्यवस्थित छी सच कहै छी छी अहीं तऽ हम व्यवस्थित छी जँ अहाँ ने रहबै जँ अहाँ ने रह देह अगबे देह अगबे हमर अहीं छी देह अगबे हमर अहीं छी सचमे प्राण प्रिय अपना पर होइए तखन हमरा बड़ गुमान प्रिय हँसि कहि दै छी जखन हमरा अहाँ जान प्रिय अहूँ पर होइए हमरा बड़ गुमान तऽ ई एकटा अलग तरहक विधा छै जे जनरली हमरा सब हिन्दीमे देखै छियै आभाजी एहि चीजके लऽ कऽ बहुत रास नव नया तूरमे अगर आबी तऽ एकरा जे छै से अहाँके गुंजन श्री सेहो एकरा अथी कऽ रहल छथि हुनकर पिताजी कमल मोहन चुन्नू डॉक्टर कमल मोहन चुन्नू सेहो जे छै से एहि चीजके लऽ कऽ आगाँ अबैत रहला अइ जी तऽ ताहि विधाके जे छै आखिर मोनमे केना एहन तरहक भाव एलै जे चीज मैथिलीमे जकर शून्यता छलैए या फेर हमरा लगैए जे कमल मोहन चुन्नू सन सन किछु गोटे छलाह जे एहि विधाके लऽ कऽ बढ़ैत छलथि हेँ तऽ ओहिमे आयब आब हमर मनीष झा बौआ भाइ सेहो छथि आब तऽ बहुत गोटा जे छै से नव नया तूरमे आबि रहल छै तऽ एहि चीजके कहिया एहन तरहक चीज मोनमे उपजलै जे मैथिली मंचपर सेहो हमरा एहन तरहक चीज लऽ कऽ अयबाक अइ गीतके प्रति तऽ अनुराग बचपनेसँ रहए किएकि हमर नानी बहुत सुन्दर गीत गायन अपन गामक कोनो काज होइ तऽ नानी ओहिमे गीत गबथिन माँ हमर हुनको स्वर बहुत बढ़िआँ कका हमर दिल्लिएमे रहै छथि ओ शारदा मण्डली चलबैत रहथि तऽ ओहो गीत गबथि तऽ एक तरहसँ खूनमे छलए आ ओतऽ जे कहलहुँ जे हिन्दीसँ यात्रा शुरू केलियै तऽ हिन्दी भोजपुरीमे हम गीत गजल मंचपर प्रस्तुत करैत रहियै हँ तऽ स्वर रहबे करै मैथिलीमे जे एलियै तऽ कहबे केलहुँ अजित आजादके प्रेरणापर लिखनाइ शुरू केलहुँ लेकिन एतऽ देखलियै कि एतऽ बहुत गोटे जे छथिन से गजलके ओना कहल जाइ छै गजल कहै छथिन गीत कहै छथिन तऽ हमरा लागल जे मैथिलीमे जेना गीत कहल जाइ छै हम तऽ नया मैथिलीमे प्रवेश केलहुँ हँ बहुत लोकके सुनबै देखबै तखन ओ तरीका अनबै तऽ ओ हमरा कनि अबूह बुझायल हिन्दी भोजपुरीमे चलैत रहै ओतहिएसँ ओकरा भाव मोनमे रहबे करै लयकारी रहबे करै खाली मैथिलीमे जे रचना केलियै शब्द संयोजन तऽ ई ओनाहिए चललै तैँ कोनो विशेष प्रयाससँ नहि आ दोसर कनि एहिमे छै जे जखन शुरुआती दौरपर दू तीन टा मंचपर गेलहुँ तऽ पता नहि कि आयोजक ई सञ्चालकके की लगनि शुरुआतमे हमरे बजबथिन एकटा सरस्वती वन्दना कहि दियौ अपन एकटा गजल कहियौ तऽ शुरूमे तऽ मंचपर तऽ ई होइ छै जे जइयौ तऽ शुरूमे अहाँ किछु एहन कऽ कऽ अबियौ जे मंच उठे तऽ ओ कनि गीत गजलसँ शुरूमे गेलासँ बढ़िआँ होइ छै शुरूमे तऽ जाकऽ मुक्तक जकाँ पढ़ि दियौ तऽ ओतेक भाव जमै नहि छै तऽ मंचपर जे दू तीन बेर गेलियै तऽ ई कनि क्लिक पहचान जे छै से ई भऽ गेलै खैर चलू बातचीतके एतहिए विराम दैत हमरा सब दोसर कोनो एकटा रचना दिस जे छै से हमसब चली जी अहू गीतमे प्रेमे छै है ना लेकिन कनि प्रेममे एक रति शिकायत छै एहिमे लेकिन से देखियौ अन्हार जिनगी जे कौन ने छै अन्हार जिनगी जे कौन ने छै दीप नेहक मिझान ने छै अन्हार जिनगी जे कऽ देने छै सोझा सोझे सवाल पूछो सोझा सोझे सवाल पूछो ठाढ़ कुंटा किया धेने छै ठाढ़ कुंटा किया धेने छै ठाढ़ कुंटा किया धेने छै ई शेर जे टीस छै जे गजलमे हमरा दर्द छै जे गजलमे हमरा घाव सबटा अहीं देने छै घाव सबटा अहीं देने छै दीप नेहक मिझानने छै अन्हार जिनगी किया केने छै तऽ दूर भेलहुँ तऽ दूर भेलहुँ दूर भेलहुँ तऽ दूर भेलहुँ छोड़ि कऽ संग रने बने छै छोड़ि कऽ संग रने बने छै दीप नेहक मिझानने छै अन्हार जिनगी किया केने छै ई बन्द जे सुलह के नहि छै जो बाट कोनो सुलह के नहि छै जो बाट कोनो अहूँ भने छी हमहूँ भने छी अहूँ भने छी हमहूँ भने छी तऽ दीप मोनक मिझानने छै अन्हार जिनगी किया केने छै। वाह, बहुत सुन्दर। अन्हार जिनगी किया केने छी, एकटा पहिचान जेना जे छै से बनि गेलै आओर नीक लगैए जे एहि विधामे जे छै से एकटा अलग पहचान आओर एहि पहचानके जीव रहल छी। हँ, नीक लगैए जखन लोकसभ कहै छथि जे हँ एकटा सुरमे गबैवला चाहे बढ़िआँ प्रस्तुति करैवला अहाँ गीतकार गजलकार मैथिलीमे छी तऽ नीक लगैए। आओर इच्छा ई होइए जे ई तऽ प्रेम गीत आओर ईसभ गजल तऽ कहबे करै छै, लेकिन जे आइक जतऽ समकालीन गजल जतऽ छै, जतऽ खगताक बात कयल जाइ छै, पिछड़ा समाजक बात की जे समस्यामूलक ओहो गजल हम लिखै छी। हालाँकि मंचो पर ओकरो हम सुरमे ही प्रस्तुत करै छी, ओहूमे हमरा बहुत लोकसभ प्रशंसित प्रशंसा करै छथि तऽ सुनिकऽ बड़ी खुशी होइए। तऽ किया नहि हमरा सब प्रेमसँ जे छै से प्रेम शिकायतसँ दूर एकटा समस्यामूलक जे छै से किछु जी। ई गजल जे अछि से समाजमे जे अन्तिम पतियानीमे बैसल लोक छथि, जिनका तक बहुत किछु नहि पहुँचल हैं आइयो तक, तिनकर ई व्यथा कथा एहि गजलमे। कहिया धरि चुप रहतै तैं ओ बजलैए, कहिया धरि चुप रहितै तैं ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैं ओ बजलैए। कहिया धरि चुप रहितै तैं ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैं ओ बजलैए। तऽ सर समाज सरकार केओ ने किछु केलकै, सर समाज सरकार केओ ने किछु केलकै, ककर ककर मुँह तकितै तैँ ओ बजलैए, ककर ककर मुँह तकितै तैँ ओ बजलैए, कहिया धरि चुप रहितै तैँ ओ बजलैए। तऽ जकर पसेना पीब माटि सोना उगलै, जकर पसेना पीब माटि सोना उगलै, से आब ने भूखल सुततै तैँ ओ बजलैए, से आब ने भूखल सुततै तैँ ओ बजलैए। ई बन्द देखियौ कि शीश झुकौने ठाढ़ अदौसँ रहल मुदा, माथ झुकौने ठाढ़ अदौसँ रहल मुदा संतान ओकर नहि झुकतै तैँ ओ बजलैए संतान ओकर नहि झुकतै तैँ ओ बजलैए कहिया धरि चुप रहितै तैँ ओ बजलैए तऽ लात पीठ पर दऽ जकरा सत्ता गहलौं लात पीठ पर दऽ जकरा सत्ता गहलौं सेहो सिंहासन चढ़तै तैँ ओ बजलैए सेहो सिंहासन चढ़तै तैँ ओ बजलैए आ जकर पिहानी व्यथा कथा कतिया देलियै जकर पिहानी व्यथा कथा कतिया देलियै इतिहास नवल ओ लिखतै तैँ ओ बजलैए इतिहास नवल ओ लिखतै तैँ ओ बजलैए अंतिम बंद कि दैव देबै आवाज समय ओ चलि गेलै दैव देबै आवाज समय ओ चलि गेलै सब रीत रिवाज बदलतै तैँ ओ बजलैए कहिया धरि चुप रहितै तैँ ओ बजलैए आब जुल्म नहि सहतै तैँ ओ बजलैए। क्या बात है, कतेक प्रशंसा कयल जाय। आओर एहिमे हमरा जे छै से बाबाके जनकवि यात्रीके जे छै से हमरा किछु एहिमे झलक भेटल हँ। हालाँकि लय आ बाबाके तऽ बड़ा जे छै से कुरहरि रहै छलनि हेँ, मुदा शब्दमे जे छै से ओहने बात जे बात बाबाके छलनि हेँ। बहुत बहुत धन्य, बहुत नीक लागल। आओर हमरा लगैए जे वायरल हेतै ई, वायरल हेतै, पक्का वायरल हेतै ई, हेबे टा करतै। की अगिला कोन? 3टा भेल जी। एकटा आब कहै लए हमर परिवार या हमर गामक भऽ सकैए, लेकिन ई सब जगहके हालत छै। आओर गाममे चूँकि नहि रहै छलहुँ हँ, 4 सालसँ एलहुँ, जखन गामके नजदीकसँ देखलियै तऽ ई गीत अनेरो फुरा गेल, है ने, है ने। मतलब गामक हालत जे देखलियै, जे एकटा आदमी सोचि कऽ रहै छलै शहरमे जे गाम एहन छै, ताहिसँ इतर देखलियै, है ना। हमरा याद पड़ैए, हमसब मतलब गाम आ शहरके केना परिभाषित करैत रहियै, तऽ मुनव्वर रानाके शेर रहै जे तेरे शहर में कोई जनाजे को कांधा नहीं देता, हमारे गाँव में सब छप्पर भी मिलकर उठाते हैं। ई सहयोग जे रहै आओर अपेक्षा जे रहै, कतौ ने कतौ कनि एक रति गाममे ओकर जे है ना समरसताके अभाव है ना, तऽ ओहि पर ई गीत है ना, तऽ ई सुना रहल छी। हमरा बाबा के दलान सुन सान भए गेल, क्या बात है। हमरा बाबा के दलान सुन सान भए गेल, धोती पर सल जबारी पुरान भए गेल, धोती पर सल जबारी पुरान भए गेल, हमरा बाबा के दलान सुन सान भए गेल, बड़का बाबा के दलान सुन सान भए गेल। ई बंद कि बर्तन बासन चूल्हा 4 ठाम भेलै, बर्तन बासन चूल्हा 4 ठाम भेलै, खेत पथार कलम गाछी बटेलै, खेत पथार कलम गाछी बटेलै, आ चारू भैया सहोदर, चारू भैया सहोदर से आन भए गेल, चारू भैया सहोदर सँ आन भए गेल, बड़का बाबा के दलान सुन सान भए गेल। ई बंद जे 2 गोट आखर केओ मिठने बजैए, 2 गोट आखर केओ मिठने बजैए, सुख में जरैए दुख देख हंसैए, सुख में जरैए दुख देख हंसैए, आ नेह नाता दोकानक समान भए गेल, नेह नाता दोकानक समान भए गेल, हमरा बाबा के दलान सुन सान भए गेल आ नव तुरिया सब केकरो बात न माने आ पिति पितियन माए बाप ने गुदाने नव तुरिया सब केकरो बातो न माने पिति पितियन माए बाप ने गुदाने आ बाबा मैया त बुड़बक अकान भए गेल बाबा मैया त बुड़बक अकान भए गेल बड़का बाबा के दलान सुन सान भए गेल हमरा बाबा के दलान सुन सान भए गेल सबटा अर्जल प्रतिष्ठा जियान भए गेल हमरा बाबा के दलान सुन सान भए गेल। कतेक प्रशंसा कयल जाय आनंद भाई, हमरा बाबाके दलान सुनसान भऽ गेल। ई सभक ई मैथिल दलानके बात छलैए, ई आनंद मोहनके दलानके बात नहि, ई सम्पूर्ण मिथिला मैथिलीके दलानक बात छलैए। छोड़बाक मोन नहि कऽ रहल अइ। तऽ फेर किया नहि जे छै से किछु एकटा आओर। हँ चलू ठीक जी तऽ एकटा सुनबै छी ई गजल हमर आब अपना मुँहसँ कहबाक चाही कि नहि तैयो कहै छी अपन उम्हर मिथिला तरफ मधुबनी दरभंगा ई सब जखन मंच पर जाइ छी तऽ ई एकटा ट्रेडमार्क जकाँ हमर भऽ गेल छै चाहे हम किछु पढ़बै एक बेर ओ कहिए टा दियौ तऽ है ने तऽ एक बेर ओ कहिए टा दै छियै है ने। पता नहि किया ई लोकके बड्ड नीक लगै छै, एहिमे की छै से हम नहि कहब है ने। समस्या ई छै जे अहाँके ओ अखन तक हमरा किया नहि सुनायल सेहो बड़का भारी जे छै से गप। जी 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 कहल जाय। गजल छै। हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ, हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ, हमरा मोनक व्यथा ओ बुझलकै कहाँ, हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ। तऽ केओ जखन नहि रहै हम सहोदर रही, केओ जखन नहि रहै हम सहोदर रही, मान सम्बन्धके ओ रखलकै कहाँ, मान सम्बन्धके ओ रखलकै कहाँ, हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ। तऽ हित पर हित अपन आन किछु नहि बुझै, हित पर हित अपन आन किछु नहि बुझै, आ किछु बुझा दैतियै, किछु बुझा दैतियै ओ पुछलकै कहाँ, हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ। आ ई बात देखियौ जे बात किछु नहि रहै ओ कतऽ लऽ गेलै, आइ चारू कातक इएह हाल छै जे बात किछु नहि रहै ओ कतऽ लऽ गेलै, आ हाथ किछु नहि एतै ओ सोचलकै कहाँ, हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ। तऽ आँखिमे स्वप्न कोमल नेने फूल सन, आँखिमे स्वप्न कोमल नेने फूल सन, आ बाटमे काँट छै, बाटमे काँट छै से देखलकै कहाँ, हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ। आ ई शेर जे छै से हम आइ अहाँके समर्पित करै छी है ने, जे सबटा प्रश्नक जवाब भेट जैतै मुदा, सबटा प्रश्नक जवाब भेट जैतै मुदा, आँखिमे छल लिखल ओ पढ़लकै कहाँ, आँखिमे छल लिखल ओ पढ़लकै कहाँ, हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ। अन्तिम बन्द जे लए ई गजल लिखलहुँ जे लिख लिख कऽ कवित मोट पोथी कयल, लिख लिख कऽ कवित मोट पोथी कयल, जे हृदय के छुबै से लिखलकै कहाँ, जे हृदय के छुबै से लिखलकै कहाँ, हम कहलियै मुदा ओ सुनलकै कहाँ। अहाँ जे कहलियै हमरा लगैए बहुत गोटा सुनि गेला आब। अहाँके बात सब सुनला। हम तऽ सुनबे केलहुँ, मुदा हमरा लगैए जे आनन्द मोहनके आइ एकटा नया एहिठामसँ पहचान भेट नहि रहल छनि, ई अहाँ सबके देखऽ पड़त। खैर, छोड़ैके इच्छा नहि भऽ रहल अइ, लेकिन समयके जे छै से एकटा पाबन्द छै, ताहि दुआरे अहाँ एलहुँ आओर जाहि तरहक काज अहाँ कऽ रहल छी, जानकी जे छै से सदैव अहिना अहाँके आशीर्वादित करैत रहथि आओर रचनाशीलता ई जे अहाँके प्रयोग धर्मिता अइ अहिना बढ़ैत रहए, से जानकीसँ हमर कामना। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ। धन्यवाद। मिथिला मिरर सब जतेक श्रोता दर्शक छथि सबके बहुत बहुत प्रणाम, आभार आओर अहाँके बहुत बहुत शुभकामना। आओर की कहू, अहाँके नहि छोड़ैके मन होइए, हमरो छोड़ैके मन नहि होइए। आ कहऽ चाहब जे आनन्दमे यदि कनि ललित नहि हेतै तऽ मोहनवला गुण कतऽसँ हेतै? तऽ ई आनन्द ललितके जोड़ी। बहुत बहुत आभार, धन्यवाद, नमस्कार। तऽ ई छलाह है आनन्द मोहन झा, आओर निश्चित रूपसँ जे छै से एकटा नव विधाके जाहि तरहसँ ई लऽ कऽ आगाँ अयलथि हेँ, उम्मीद करै छी बहुत नीक लागल हैत। आओर एहने एहने लोकक खगता छै, बेगरता छै मैथिली जगतमे, जेहन तरहक रचनाकार सब आबथि, ताकि जे छै से नया चीज जाय, एकटा विधा स्थापित होइ आओर मैथिली व्यावसायिक होइ। जाधरि हमरा सब स्वयंके व्यावसायिक नहि बनायब ताधरि लाबे दुआमे अहिना हमरा सब सिमरक रुइया जेना पछबामे उड़ियाइत रहब। खैर, एकटा नया विधाक जन्म आओर ई हमरा लगैए सार्थक एहिठामसँ चीजक सम्प्रेषण हेबेटा करतै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, साहित्य अकादमी, दिल्ली।